आ कहै छी मरि जेतै। ठोकि देलियौ। तखनो से ओते हॉर्न बजबै छलै, तोरा सुनाइ छलै कि नहि? तो तू सब मरि जेता तऽ हमर कोन गलती है? अरे हम मर जैती। बहिरा छै की हैं? कोन बात बजे हो? बहिर छै। आ हम बढ़िया से देखै छियै से बात कहि दै छियौ। देखै छै तऽ एते हॉर्न बजेलियौ, सुनले है ने? तऽ तोरा सबके हॉर्न नहि बजाबऽ पड़े है। कोन आदमी है? पागल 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 छै। पागल छा। देखो देखो देखो, अब तो एक बार हॉर्न नहीं बजा दे तो मोटरसाइकिल में कोनो हॉर्न नहीं रहे है। रे, हॉर्न तऽ बजे की छलै या? भाई, एते हॉर्न बजेलियै तैयो नहि सुनी है? दिमाग खराब हो। तो मिस्त्री से हॉर्न ठीक करा लेता ना। रे भगवान। सब मिस्त्री से रे, तू सुनै छै कि नहि से कह ना। आ सुनै छै कि नहि? कदे सर बहिर बुझायो। पूरे बहिर है, शुद्ध का बहिर है बुझाइया। हम बढ़िया से देखै छियै। देखै तऽ छै, हमहूँ देखै छियौ। हाँ। लेकिन हम जे कहै छियै से सुनै छै कि नहि? कथी? केना बहिर समझाबू? हो, ओते हॉर्न बजेले हा। हमरा विचार में छोड़ा भाई, ए, तो अपन चश्मा लला। एक बात कह, कतऽ जाइत रहे कतऽ? हमरा नहीं चाहिए ढौआ, जा जा। ओए के दे तोरा ढौआ? ढौआ के दे तोरा? रे ढौआ नहि दै छियौ, कहै छियौ कतऽ जाइ छै। हम अपने चल जाओ, ढौआ नहीं चाहिए। शुद्ध का बहिर भगवान। कहलियौ कान नहि सुनै छै। ए देखै छियै बढ़िया से, कनि कम सुनै छियै। ओहे तऽ कहै छियौ साला, तू कम सुनै छै तब गर्दन दुखाय हब, चोट पटक लागि जेतौ तब। सुना सुना, चोट लागि गेल एहिमे? चोट लागि गेल? कोई कोई लागि गेल? हमरा नहि, तोरा तोरा आइए चोट लागि गेल। रे शंका छै। हाँ। चोटो लागि गेल तऽ कथी भऽ गेलै? आब तू पूछऽ जाइ छी कि चोट लागि गेल, फसैबे। केले झगड़ा करै छा? केले झगड़ा करै छा? कहलियौ। हाँ। कतऽ जाइ छै, कतऽ कतऽ? हाँ? कतऽ जाइ छ? कहलियै का कतऽ जाइ छल, कतऽ ओनी कतऽ जाइ छल? एना कऽ हमरा नहि होइए चलल। ए, तो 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 जाइ छै कतऽ? हम अपने टेंशन में सुना छी। सुना सुना, हमर बात सुना। रे टेंशन हो, टेंशन। हम अपने टेंशन में छी, तोरा और के झंझट में हम नहीं पड़ब। कथी के टेंशन? कथी के, कथी के? ए, सुन ना, कतऽ कोन टेंशन हो, कतऽ जाइ छै से कहि दे ना। हैं? कतऽ जाइ छै? कथी? कतऽ जाइ छै, कतऽ? हम? हाँ। ससुराल, ससुराल। आप सुनल के भगवान हो। ससुराल जाइ छै? हैं? बियाह भऽ गेलौ? कथी? बियाह। कहलियै बियाह भऽ गेल। केकर? तोहर। नहि, ए हमर हमर। तोरा बियाह भऽ गेल? बतिया। कहलियै ग, तोहर बियाह भऽ गेल? तोहर बियाह? ए हमर नहि, तोहर। हम टेंशन में, हमरा टेंशन में। कथी के, कथी के? सुन, तोहर बियाह भऽ गेलौ? हमर? हाँ। नहीं भेल। तऽ फेर ससुरारि के लए जाइ छै, कैला जाइ छै? पागल ससुराल हो। ससुराल। हो भैया। रे हो। सार। हमरा बुझाइ बहिन, बहिन के साथ साथ बुझाइ पागलो है। नहि नहि, एगो बात कहता। हाँ। ई कहीं ससुरारि जाय? हाँ। कहै छी ससुरारि जाइ छै। अब बियाह भेले नहि। तऽ कहीं बियाह नहि भेलै। कहूँ भैया के ससुरारि जाइ होतै तब। कम सुनै छ। ए, हम कम सुनै छियै? सरकार सुन। दोसर के कोई भैया के ससुरारि जाइ छै? ना ना, अपन ससुराल, अपन। अपन जाइ छै तभी कहलक बियाह नहि भेलै। बियाह नहि भेल है। ए, तऽ बियाह नहि भेल हौ तऽ ससुरारि कतऽ से एलौ? मामा घरे रखने रहलै बा। आँय? अरे कहीं नहि मैं तऽ गेलै हँ। कहलियै के बियाह नहि भेल है तऽ ससुरारि केना जाइ छ? हाँ। ससुरारि, हाँ। ससुराल जाइ छियै। अरे सर, बाप के ससुरारि जाइ छै आँय? तऽ कोन ता से बजै छै सर, घर लागि गेल आ तैयो कहै छै कि ससुरारि जाइ छी। हमरा अपने टेंशन है, हमरा बहुत टेंशन है। कथी के टेंशन है, कहबो करे ना। हम बहुत टेंशन में छी, हमरा बियाह होय वाला है, बुझलो? हाँ। लड़की तड़की देख लेने छियै। हाँ। आ ओ दिन ठका गेल है। हाँ। आ ओहिसँ हमर ससुर के मन खराब भऽ गेल है। अच्छा। सुनै छह कि नहि? सुनै हाँ। छियै, हम सब सुनै छियै। हम सब सुनै छियै, कह। कनि जोर से कहिया। नहि, कम में जोर से कह, बताओ, सब सुनि लेबै। हमर बियाह होय वाला है। बियाह होय वाला हौ? हाँ। तऽ बड़ निमन बात। आँय? बड़ निमन, बचि बच गेले, नहीं तो सार गोड़ टूट जेतो तो के बियाह करतो? हमरा एहि गाँव में ठेकाल है। ए, तो चल बे। सुनो ना। छोड़ दे लेना। सुनो ना। लेकिन एकटा हौ भैया, कहीं टेंशन है खाली तो कथी के टेंशन है, कनी बुझि लेबै तब ना। सबके टेंशन लेबे तो बतिया साथ बजते बजते कहलियै पकड़ा ना, जेबे। तोरा कथी के टेंशन हमरा बनि गेलौ? ससुराल जाइ छियै। हाँ। होय वाला है ससुराल, बुझलो? हाँ। आ, ओहि ससुराल में हमरा दिन तीन सब ठेका गेल है। हाँ। आ, हमरा ससुर के मन खराब हो गेल है। अब हम जाइ छियै ससुराल, हमरा कहलकै मेहमान भेंट करे ले आउ। हाँ। तऽ आब जेबै तऽ ससुर हमरा कथी पूछतै, हम कथी जवाब देबै, हम बड़ा टेंशन। ए, रे ससुर कथी पूछतो? ससुर के जाइते गोर लगबे, गोर लगबे मंदिर में। रे ससुर के घर वाले के ससुर बाप के के ससुर के गोर लगिया, गोर लगिया ससुर के। ए, ससुर के हमरा के गोर लगिया। हाँ, हाँ। कहे हाँ। ससुर के पूछते की खबर है। हाँ। आ उ तोहर जे टेंशन है ना, टेंशन। हाँ। तो हाँ, ओकरा आ उ जे ससुर के पूछिह से आब केना छी? आब केना छी? केना हाँ, छी? हाँ। हाँ। केना छी? ससुर के। हाँ, हाँ। तऽ उ कहतै हम ठीक छी। हाँ। उ कतौ ठीक छी ससुर? हाँ। कतौ ठीक छी? मुदा कनी बलू मोन जे खराब है। हाँ। तऽ दवाई खाइ छी। हाँ, तऽ तू कहिया कोन डॉक्टर से देखबै छी? कोन डॉक्टर, कोन डॉक्टर कहिया? कोन कोन डॉक्टर कहिया, कोन डॉक्टर से देखबै छी? ए, कोन डॉक्टर से जांच करबै छी? हाँ। हाँ, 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 हाँ। तब तब कहता से कोनो डॉक्टर के दाम नाम कहते। हाँ। कहते कोनो डॉक्टर के नाम कहतो। हाँ, कहते, कहते, हाँ। कहते, कहते। तब कह ठीके है, उ डॉक्टर बड़ निक है, सबके इलाज करा के ठीक करा दे है। वो डॉक्टर बड़ निक है। हाँ, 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 आ बड़ नाम चलल है। हाँ। नाम? हाँ, बड़ नाम चलल है। हाँ, हाँ, होत, होत, हाँ। हाँ? आ तब तब कह एहने रहू, ठीक भऽ जायत। ठीक भऽ जेतै? हाँ, ठीक भऽ जेतै बस। एहने रहब ठीक भऽ जाए। हाँ। एहने रहब ठीक भऽ जाए। ए, एनाहिते तऽ रहू, ठीक भऽ जाए। हाँ हाँ हाँ, आप टेंशन हटलो कि नहीं? एकदम। आ एगो आरो कहता बेटा पुतोह करे है कि नहीं, तो उ कहता हाँ करैया। आँय? कहते बेटा पुतोह करे है कि नहीं, तो कहिया हाँ करे है, उ तो कहते। हाँ, हाँ। कहते ससुर, ससुर। हाँ, हाँ। तो तू कह एहन बेटा पुतोह सबके दे। एहन बेटा पुतोह सबके दे। वाह, हाँ, हाँ, अरे हाँ। भाई, वाह, बुझल साहब, टेंशन दूर भऽ गेल रे। हमर टेंशन खत्म। खत्म। हमरो सबके टेंशन न रे बा। आब निमन से जा, निमन से जा, निमन से जा। निम्न से जाइए। हम ओ पैदल चल जेबै, तोरा और के नहि पुगाबऽ पड़ता। होतै, होतै। अच्छा, अच्छा। अते कथी कहल? पहिले कहबै केना छी, केना छी? ठीके ठाक छी। एना रहतै तऽ सब ठीक ठाक रहतै। हाँ। तब कोन डॉक्टर से, हाँ, डॉक्टर से इलाज? कोन डॉक्टर से? हाँ, हाँ, हाँ। बढ़िया डॉक्टर है, बढ़िया डॉक्टर है, बढ़िया नाम चलल। नाम चलल। हाँ, नाम। तकरा बाद में बेटा पुतोह देखे कि नहीं? हाँ। हाँ, हाँ। सब देखे, सब कुशल मंगल। जय जय है, जय जय, जय जय। ले जो। आब टेंशन खत्म भऽ गेल। आब टेंशन खत्म। जो, जो, जो। अपना सबके बदलू जान एकटा भाई ठोका गेल छलै, हमरा तऽ टेंशन भऽ गेल छल। तो जे बेसी बढ़ि रहले है, हुन के साथ साथ कहूँ में पैसा जाइ छै ना, तोरा चलते चलब हम फंस जेबू कयो। नहि हो भैया, हम तऽ पूछै छलियै कहूँ चोट लागि गेल, कनि मनि दवाइ कऽ देतै। चल। कनिका बैसते काम निकालि लेते ना, ओकरा रोन रोन घुमा के फंस नहीं जेते। चल। सही बात कहै छौ। चल, चल जल्दी, अपना सबके लेट भऽ गेलै। टेंशन, टेंशन। लेकिन एगो बात है, बहिरा के अपना सब को अथी खोल देले, ज्ञान दे देले है, ऊपर वाला अपना सब दे दे। देखते देखते गला लेकिन सुनि गेल हो भैया। बाबू, मन निमन नहीं बुझाइ छ? उठा त। कहलियै या। हाँ। ओ लबका अबऽ वाला मेहमान के बजैले छलियै या, कहलियै जे भेंट घाट कऽ लीती, आब समय बेरा। कहिया कहले छलो आबे लागी? एह, परसुए कहले रहिए, कहलकै आइ नहि काल्हि परसू आयब, आइ दिया कहले। अभी होते नहीं कहले छो तो अइबे करते की। अब कहलिए शादी विवाह देखब नहीं देखब, बातचीत केहन है न है उ तऽ बुझऽ पड़तै। यह न शुभ कैला बजी छा, देखब नहीं देखब, देखबे करबा नहीं। से बात न है, मेहमान के तऽ बुझऽ पड़तै ने केहन है न है। हां से तो आइ केहन अब टोले पड़ोसे पर विश्वास कऽ लेलिए, सब ठेका उका सब भऽ गेलै, अब शादी विवाह के दिन ठेका गेल है। अब से बात है, ताहि दुआरे कहलिए एक बारी बजा के आ बुझि लेती ओकरा से कथी। बुझि लेती नहीं होती तो संगे संगे जेबो करता ना रसोई हाँ। से हैं? आ उपरवारी चौरी में के जे कहले गहूम पटबे वाला भ गेल। पटा लेते ने। आँय? पटा जाके पटा ली है नहीं तू। हाँ तो उ मंगरू काका जती ना तोरा हम पटाइए ले। तू दुकान में, दुकान में, दुकान में। बैठो बैठो। गोर लगै छी। हाँ। बाबूजी। हाँ। आब हिनकर तबियत बढ़िया छै ने? ओ आब जिंदगी के कोन ठेकान, कखनी छी आ नहीं छी तेकर ठेकान। बहुत बढ़िया, एकदम नीक। अहिना अपने के सुधार होइत होइत अंतिम में पूरा साफ, एकदम बढ़िया। बाबूजी कहलिए कौन डॉक्टर से देखावे छथिन? तबियत बहुते सुधार है। डॉक्टर से इलाज करबैया तो कौन गांव घर के लिख लोढ़ा पत्थर सबसे आबैया आ कहलक ई घोरि के पीलू ऊ घोरि के पीलू। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया डॉक्टर, बहुत नाम चलल डॉक्टर। ओकरा से इलाज करा कऽ केहन केहन के ठीक भऽ गेलै, अपने के किला ने ठीक होतै। एकदम बढ़िया डॉक्टर है, नाम चलल डॉक्टर। हाँ? नाम चलल डॉक्टर? ओ, ओ जी, ओ की कहै छी अहाँ, की बजै छी? ऐसे बढ़िया तऽ एगो जहर आनि के हमरा दऽ दी तऽ पी लेती जे एते घिचड़ी कटै छी। आ कहै छी नाम चलल डॉक्टर। बाबूजी नहीं नहीं नहीं, आम के नाम नहीं लेथिन। अंतिम समय में आम नहीं, बरू अरनेमा खेथिन। अरनेमा में ताकत होइ है। आम नहीं, आम नहीं। बाप रे बाप, कतऽ हम जाके फंसि गेली की एहि कुटमैता में? ई तऽ कहै छै आम, सुनै छै इमली। कहलियनि गा तऽ ओ डॉक्टर जे कहै छै से पंथ पानि सब खाइ छथिन कि नहि? पंथ पानि खाइ छथिन ने? ओ की पंथ पानि कहै छी अहाँ? हमरा तऽ वक लागि गेल है जिंदगी से। ऐसे बढ़िया एक पुड़िया जहर दी तऽ खा के मरि जैती, ओ बढ़िया छल। आ के हमरा खिचड़ी कटबैया ई सब? नहीं नहीं, बहुत बढ़िया पंथ पानि के डॉक्टरे नाम ही छै, नाम चलल पंथो पानि, एकदम बढ़िया पंथ पानि छै। जे कहलखिन हँ ओ पंथ पानि अपने खाइत रहथिन, ज्यादा दिन नहीं लगतै, बहुत जल्दी, बहुत जल्दी खत्म भऽ जेतै। हाँ? जहर हम खाओ? बाप रे बाप, हे भगवान, हे कतऽ जाके हम फंसि गेली? ई तऽ हमरा जहर खाला कहि रहल है। बाबूजी कहलियनि ग तऽ सब धिया पुता हिनकर बेटा सब सहयोग करै छनि ने, मदद करै छनि ने, सेवा बर्दाश्त करै छनि ने? बेटा पोता कथी अहाँ बजै छी रे? एहन तऽ कोनो अभगलो के एहन बेटा पोता नहि दे। ऐसे बढ़िया मरि जैती, से बढ़िया घिचड़ी कटैती। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ? भगवान एहन धिया पुता सबके दे, एहन सेवा सत्कार सबके करे भगवान हिनका सन। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, आ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। एहन धिया पुता तऽ खोजलो से नहीं भेटै छै लोक के। कथी कहलिया? कथी कहलिया? चाची हमरा कथी, चाची के चाची के का केला गेलखिन? कैला गेलखिन तखिन तऽ हम कौने सुनै छी घर में से आय ई ने मान तू केहन केहन के पसंद न जान के ओ छोड़ के त गर्दन कटा दे तेहन से तू बियाह करा देबो से। कथी एगो लाठी देना तो घर में ते लाठी देना एक लाठी देना कल गोरनी छ झरुआ वाला। जाय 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 के नहीं जाय के नहीं जाय जाय के नहीं जाय के नहीं जाय के नहीं। कथी से कथी मारे ना। बाप रे, दुनिया के संगा माता सब हमरे बहिन ला बुझाई घर में यार तेहन ई ई बुढ़वा कहाँ था? कहाँ से सुरा के यहाँ लगा लै छी से न जान के। ये तोहर नाना के काम हुई, हमर काम ना हो। बेटी नाना के कि तोहर हो से पहले कहता। अरे ओकरा पता विश्वास करिए ना, आइ त गर्दन काट देत हमरा बेटी के। देखी देखी देखी। शुक्र कर कि घरे चल गेलो, नहीं त यार ई कहूं जान देखी में बियाह करी त त कथी होई से नहीं जान के। ये रू करू सनका बता सब छोड़ी के कथी कहती कियन हमरा लागी हम ते बड़की दीदी सब खोज देलकै हन बरवा। आइ निमन भेलै जे समय पहुँच चललै, भले चल गेल, आँखि खोलि देलक। ओहे ने। अरे बाप रे हमरा बाप, तोरा जाय के जरूरत पड़ल अपने चल गेल। या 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 करम ऊपर वाला ते लिखल रहै छै के बउआ। चल चल उठ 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 चल चल चल। देखो चश्मो टूटि गेलो। लबा बिहान जब जनकपुर त बना के ले ले। चल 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 चल। अरे बाप रे बाप। कोयला पिता आ गेलै ई सब जेहा जेहा कहलकै से हेतै। हम कहलियै फाजिल तऽ हम कहबे नहि केलियै, बुझाइए हमरा बोते नहि सुनलकै। जाइ छी हम अपना पाहुए के कहबै, तूहे जा तोरे बोते सुनतौ।